बाप रे बा एते एते आदमी के हमरा खाना बनबे पड़ैत रहैया। हमरा त बुझाइत रहे जेना कि भोज बनबै छी ते ना बनबैत बनबैत एते एते गट्टी रोटी बनाओ खून तसला भात बनाओ आ हमरा खाला रहैया इतना। आई चाहे जे हो जाए लेकिन हम सबके खाना नहीं बनबै त नहीं बनबै, खाली हम अपन अपन साय के दू आदमी के बना लेबै। 12-15 गो कहीं बच्चा भेलैया, 8-8 गो बेटी आ तकर 5-5 गो बेटा। आय सरकार कहै छै 2 गो से ज्यादा नहीं। आ देखी त बाप रे बाप बुढ़िया के एते त बच्चा कऽ लै छै आ हमरा माथा पर धऽ देतौ कि सबके खियाही त कपड़ा लत्ता खींच दही त बर्तन भाड़ा धोही, अपना बेटी सबके कहते घुमेला। कहिए नहीं देबै आई हम, जकरा बनावे के जकरा भूख लगतै अपन बना के खतै आ बेसी कहतै त कहबै कि अल्लाह कऽ दे, हमरा कोनो उपाय न है, अल्लाह कऽ दे अपन खाए बच्चा नहीं खाए अपना घर में रह पड़ल अलग रहब त अलग किया रहब, खाए किया नहीं दू प्राणी मारो बढ़िया निक निक बना के खाए। आ हियाँ त मांस मछली बिना कहियो त इतना टाके फीस पड़ैत रही, यहाँ नसीब मिलत रही त कहियो नहीं पड़ैत रही। कनिया ये खाना बनेलिए? खाना हम कथी बना दू ये कनिया? आई एना किया बजै छी ये? हम आइ से हम खाना पीना नहीं बनाए, हम कहि देली साफ बात। कहिया से हम सोचै छलियै लेकिन हम बाजि रहल छियै। कहलहुँ दालि भात तरकारी बना लिअ या बेसन आनि कऽ देलहुँ जे पकौड़ी बना लिअ आ तब ई अहाँ ऐठल बात के बाजै छियै। हाँ के मौगी सब अहाँके सिखा देलक हन? ए दूसरा हमरा की सिखाता, हमरा नहीं दिमाग है। आई बराती है भंडारा है, हम भोज बनबै होटल चलै छै। एना त अहाँ नहीं बाजै छलियै। एना नहीं बाजै छलियै, किया बाजि रहल छियै? किया नहीं बाजबै? जकरा करऽ पड़ै छै से बाजतै ने, जकरा खाइ पड़ै छै जे खाली खाइ पड़ै छै ओकरा कथी बुझाइ छै? खाली खानाइए बुझाइ छै। टोला में सब कहै छलै ये लालमुनिया का अहाँ के पुतोह कते सुंदर लक्ष्मीनिया ये भोरे उठ के झाड़ू बहारू करैया और अहाँ के जे छै कपड़ा लत्ता से खींच दैया, बेटी सबके समय पर खाय ला बना दैया जे पढ़े लिखे ला जाइया, कते सुखित परिवार छै। हां हां कहै छियै कनिया, जेना हिनका कहै छै तेना हमरो लोग कहै छलैया कि नौकर छही, होटल हौ तोरा घर में भंडारा चलै छौ, जते ते आदमी के रंग बिरंग खाना बना के दै छी खाय ला। जे कनिया जे ई बात अहाँ के सिखैलक हन उ घर के फोड़ रहल छै, फोड़। हां हां फोड़े दे मौगी सब के बात में अहाँ नहीं आउ। कोई नीक बात कहै छै त किया फोड़तै? हमरा लोग ठीके कहैया। अरे कथी के हल्ला होय छै? की भेलै लागी? कनिया साथ दिना कते नीक सुखी से खाना बनबै छलखिन शांति से, पता नै कोन मौगी सब धोछिया सब सिखा देलकै हन आ से कहै छै कि जे आइ हम अपने से ला अकेले खाना बना दोसरा मौगी के गाड़ी देतै त मुंह के धक्का थुरि देतै। देखी की भेलै? किया हल्ला गुल्ला होय? की भेलै से पूछी कनिया के। सब दिना खाना टाइम से बनबै छलै, आइ पता नै कोन धोछिया सिखा देलकै हन से देखी केना केना दोसरा के बोलै। गाड़ी देतै त मुंह के धक्का थुरि देतै। की भेलै? दोसरा के किया गाड़ी देतै? हमरा अपना नहीं दिमाग देनी है भगवान। अरे त मैं किया कहै ई बात? की भेलै? की हेतै की नहीं हेतै हैया देखियो, एतेक आदमी के खाना पीना हमरा से नहीं बने वाला है। आय जलमा लै छै 8-8 गो बेटा 5-5 गो बेटी फटि के शरीर जलमा लै छै आ काम करला हम रहबै। अरे की भ गेलै त? आय की नहीं भ गेलै? हम नहीं बनबै त नहीं बनबै, हम एगो अहाँ के एगो हम अपन खाना बना सकले, बाकी केकरो नहीं बना सकले। फिर बेसी बाजू ना अहाँ। हम बाजू नहीं त कथी? फिर देखी मुंह नहीं लगा, मुंह लगत मुंह मारबी जखन तखन काटि देबो सीधे। चल दुनिया अथी रहतौ कि बस तू हमरा मारबी, तू हमरा मारबी। रुक अभी हम बात के हमर माय कुछ कहलक फट से अभी हम बाप के बजा के दिखा दै छियौ तोरा दुनू my बेटा के। हम जकरा बजबे तो बजा ले। हां बजा दै छियौ आ तब तोरा दिखा दै छियौ। जे कुछ कहलू हम कि हमर माय कहलक बस। हेलो बाबू हो हट सिन बाप के देखै छियौ मर्दावा हमरा बढ़िया से धक्का थुरि देलक। बजा बजा ले मनमा हमरा मारल को। हां तू आब हम नहीं रहबो घर में, चाहे जे हो जाए। देखियो मर्दावा हां चल जो बेटी के मारा। हां जे नहीं करावे सारा दुआ टटीवा मौसा कहा के करा के ध देलको। हम सब दिन के मार गाड़ी सुनै छी। आखिरी फलाना मौसा के संगे आ रहलियै वहां। हां किया की वहां अगुआ बन के करने रहा क्या कहां घर में आ रहलियै हम लोग। ठीक है हर हमेशा आबै छी अंगना त हर हमेशा हरर कटकर हरर कटकर देखली आबै छै हमर बाप। हां तोरा की बुझाइ छै? ए गोली मार देतौ। गोली मार देतौ की नहीं क देतौ बुझली? पर तोरा अथी छै आब दही ना खाली मन जे चसै गेल हन ना खाली तोहर बाप आबो होकन सब मन चसका देऊ। हैं होगी? हां एगो बात सुन ले, एक जगह खाना बनतो त बनतो। तो सुन हमरो, तोहर माई बाप के हम, तोहर माई बाप के हम बात नहीं साहब बतार लेके अलगे रहब, बात नहीं साहब। बाबूजी से कहि के नैहरबे में हम रही जेबौ बुझली चल जबै त चल न जबै हमहु बाप माय के कोनो चार चार आठ आठ गो बेटी छै एगो के लगतै दुलारू बेटी छै ने तू किया काने छ आ केना ने कानू बाबू हाय कौन गुरा खा को कते कष्ट से तोरा हम पोस लियो पाल लियो आ से आइ जे छै से तोरा बियाह के लिए मौगी आबिते आबिते अइले हन आ तब घर अलग करै छै कहै छै हम भतार लऽ के अलग रहम। तू चिंता नहीं कर मैं खाना बना के खियेबो तू चिंता नहीं कर बाप के फोन करके कान पात के जग पतिए पे लेकिन हम रहबो नहीं साथ में। हां केहन खानदान में हमरा बेटी के जाय का शादी विवाह क के यहां बर्बाद क देलियै। अरे बर्बाद नहीं केलौं हम बुझलियै कि ई घर खानदान नीक छै ते दुआरे ने बियाह करेलौं ककरो के बेटी बियाह करे खानदान नीक रहिते त हमरा बेटी के हुरकुच्चा मारबे करी। आय चलू आय हम चलू ना। अरे बाप रे बाप हम बुझलियै कि ई नीक खानदान है परिवार है नीक बेटिया के यहां। अच्छा रुको फांसी लगवा दिया पहले। कहां गेल जा हाय ना भरवा बाबू हो केन जंजाल मिला के तू हमरा फंसा देला हो बाबू। नहीं काना नहीं लबरा मौसा ओतरा नीक न होता लबरा मौसा मुर्गा भात खा के तू हमरा केन घरे फंसा के द देला हो लबरा मौसा। नहीं काना हम आबि गेलियै हन ना हम फरिया लेबै न भरमा से। लबरा मौसा त लाज शरम नहीं लगलो मुर्गा भात खा के हमरा ई जंजाल में फंसा देली अपना बेटी के केते बनिया में कैले आ लबर लबर कह के हमरा जंजाल में धो के फंसा देले। नीक नहीं होत तोरा तू देखिए के दाई हम की जानल कह तो तोरा त नी घर में बियाह कलियो मौसा रहलियो ने ए को हम तोरा ला गलत करबौ ए कपड़ा के फाड़ चीर के देखै छै आदमी देखले लड़का नीक छै सब चीज नीक छै गहूम चाउर सब चीज उपजै छै 2 बीघा जमीनो रहे। बाबू कुछो बाजे हम नहीं रहबो चल हम जाइ छी आबो नहिरे में रहबै आ तोरे यहाँ रहबो हम घर में रहबो त नहीं रहबो। हां गोर लगै छी। हटो की गोर लगब भैया की गोर लगब दूसरा तीसरा हमरा बेटी के यहाँ मार बैठे छी रे मुक्का। हां सबसे त पता नहीं ये छिछा को नमहन के ये छिछा नमहन के। बाबूजी पहले हमरो बात सुनबै कि ना? के सुनू अहाँ के सुनू बेटी के बात पर अहाँ उड़ गेलियै हैं ना एक सप्ताह हो ये है है नहीं आ बस लाइ धरा चालू करै छी घर में। एको बेर पूछले बेटी से त किया मारलको हैं? ए चुप बस की मारो पहले बता पहले फट सिन दर के चलि आ दर के आट नहीं देखू त केते घर केना रह जेबै हमर बेटी कसेब से जन्मे न छै कसेब से बुझलियै कि ना बुझलियै? कुछो से राखू लेकिन एको बेर पूछलियै। चुप रहू चुप रहू अपने के चुप रहू ए चुप रहू में दिक्कत भेलो चुप रहू कि कुछो में दिक्कत भेलो एहि दुआरे अगुआ छियै ने कपार में साइड देलौ आइ ई नानटा के नमहन के हमरा बेटी के कपार में साइड। हम बुझै छलियै जमीन जथा वाला छै अहाँ त बजबे नै करू किया ने बजबै अहाँ हमरा फंसा देलू। हम फंसा देलू अहाँ के हमरा नै हमरा my के नै बाबू के ककरो नै देखै चाहै हमरा भाय सबके बहिन सबके ककरो नै देखै एके हाथे ताली नहीं बाजै छै दुनू हाथे ताली बाजै छै। जानतियै कि एक बरहिया जे यहाँ के बेटा धिया पुता है त केना चुप रह। बियाह नै कैसी। नमस्कार समधी। चुप रहू चुप रहू अहाँ फेर नै बाजबै हमरा my पर नै बाजू अहाँ। समधी अहाँ आबै छलियै त देखै छियै ई खरहु टीरी वाला घर में अपना बेटी के बियाह शादी आयो जब बियाह नहीं होय छलै त छिचियाल घुरै छलौं बौआल घुरै छलौं हम जे बियाह करा देलौं अब ओहि बेटी के अहाँ हमरा बेटी ए चुप रहू अहाँ समधी एने सुनथिन हमरा काम छै। हां जब दोसर दिन आबै छलखिन त कते नीक मिठास बोलै छलखिन स्थिर से बैठै छलखिन खाइ छलखिन पियै छलखिन आइ केना जेहने बेटी आ तेहने बाप त यार मिठास वाला दिन है हैं ई भोरे भोरे फोन केलक हन बेटी फोन कर कि बाबू हमरा लाइते लाइते मारलक हन मनमा हैं आके जे समधिया के नॉर्मल भऽ के बात कर। बाबू भरल भरल तो कोना भात हम पसबैत रहै छै उठैत नहि रहैया बुझलू 3 बजे जे हम बैठबो रात के रोटी बनबेला बाबू से 10 बज जतो रात आ एगो आदमी बुझातो जना कि कंपटीशन पर खाइ छै उ 4 गो खेलक त उ 5 गो खेलक पूरा 10-10 गो से नीचा कोई खइबे नहीं करै छै। अब समझू त हम एते त हम जन बन छी हमरा दे नहीं हम नहीं थाकै छी। ई देखता आया अहाँ घर के साफ छियै कि अहाँ पुतौ छियै ई बताउ पहिले। की बाजि रहल छियै समझी? देखियौ त लाली लिपस्टिक लगा के हिट जीत में छी हमरा बेटी में डाउन लागि रहल हन। सुनथिन त हिनका बेटी के मना करै छियन हिनकर बेटी त लगै छै कते बुढ़िया रहे थकल रहै छन एगो काम करै छन आ 4 बेर बैठै छन आ हम सब बाबू देखै छी कनको देह मट्टी नहीं लागे के चाही देखै छु एको बेर लाग फिर नहीं कह देतो खाना दाना के कोरा कुछ नहीं उड़िया उड़िया 150 रोटी हमर बेटिया खेले बेलै है बाजै छन समझी बेटी के समझाथिन ई बेटी के समझाबै नहीं छथिन ई बेटी के घर उजाड़ रहल छथिन। फैन चुपचाप रहू हम उजाड़ै छियै। हां हम उजाड़ै छियै बाप कत सजे छै बेटी के घर बसैतै। बाबूजी बाबू सुना हमरा कहू भाज लगा तखन हम बैठ के सुन रहल छी की सुन रहल छी की सुन रहल छी बताउ ने की अहाँ बेटी के समझेबै नै रे समझेबै लेकिन अहाँ के तरफ से ना ठीक ठाक रहे के चाही। हां बाबू सुना ना हमरा भाज लगा समझे के चाही बाबूजी। एक काम करतै एक दिन एकर बेटी करतै एक दिन उ करतै तेकर बाद हम करबै। अभी है ने 5 गो बेटी काम करे वाले त 5 करते छठा दिन करते। चुप रहू अहाँ सब चुप रहू। हिनका की भेलै? अहाँ के बेटा के बियाह नहीं होय छल तो हम ही हिनकर सारू बियाह करेलिए आइ एकरा कष्ट भ रहल छै किया भ से देखो ना मौसा एहन बाजे बाजे छथिन जे हमरा बेटा के बियाह नहीं छल हमरा बेटा के त देखै छी कते सुंदर पढ़ल लिखल। चुप रहू अहाँ बेटा के बियाह होय छले औना बौना के बियाह होय छले। हाय एहन बात नहीं बाथिन किया ने बाजब देखै छियै 7 लाख गिनती। अरे हम ही फर्नीचर के सामान आ 5 बार सोना लऽ के आयल है मुंह पर आ तब हिनकर बात के मान लेलियन से आइ हमरा एहन लड़की भऽ गेलै लड़की भऽ गेलै एहन भेट गेल भगवती भेट गेल अहाँ के भगवती हमरा बेटा के ज्यादा बात के अथी नहीं करू बुझलियै की बाबूजी बाबूजी तू कल मनाओ जे हमरे सारू रिश्ता लगा हां और हमरा बेटा के बाबा के पाई नहीं जाय होया भाई सुना हम के मोरम यो मोर त अहाँ के खांदा के बौ हम के मोरम हमर बौ मर जाय एक त बौना के बियाह नहीं होय छले एहन बात बाजै छै जौना थोड़े वाला का कैसे मोर नहीं जा बैठू चुप रह तू बैठवा की बका नहीं बात हमरा नहीं चढ़ाओ जी मामला है नहीं चढ़ाबे बेटा छुछुआल घुरै छला बौआल घुरै छला बियाह नहीं होय छला एने जो देखियो की बात है ने मान हमरा क्लियर बताओ। अरे रिश्ता है ई तोड़े ला एलखिन कि जोड़े ला पहले ई पहले बताओ। रे हम जोड़े ला एलिए हन तोड़े ला नहीं जोड़े ला एलिए तो बाते ई समझेथिन ना अपना बेटी के से एना किया करे है हैं हम एने मैयो हमर कहलक दूगो बात तो ओकरो हम समझा देलू ओकरो समझा देलू आ से हिनकर बेटी नहीं बात मोजर करे हिनकर हिनकर बेटी खाली घूर फिर के कहे हम अलग हम खाना बनायब अलग चूल्हा जोड़ब। अब सोचियो ओतै देखियो हमर भाय है कन हमर भौजाइ है कन सब है कन एके ठाम सब भाय रहै कन मझिला भाय सिझला भाय छोटका भाय सब एके ठाम चूल्हा जोड़े सबके आ ई कहे हम अलग जोड़ब अलग ओते गोरा के बीच में ई अलग जोड़ते तो उ नीक रहतै हैं से तो नहीं नीक रहतै लोको देखते तो हंसबे दुसबे करत सब। अच्छा ठीक है मेहमान हम जे अपना बच्चा के समझाए बुझा दै छियै बुझलियै आ मेल मिलाप से रहू घर में तखने परिवार जे है नीक पर रास्ता पर चलै है ठीक है तो ओनाहिते छिन मिन भऽ जायत आ जे कोई कुछ नहीं कह पेबै। सही बात इएह बात अहाँ कन बेटी के समझा। अच्छा ठीक ठीक हम समझा दै छी समझा दाइ दाइ कथी कहै छ इधर आ इधर आ इधर कथी ला आपस में तू जे लड़ाई झगड़ा करैत रहै छ आइ मेल मिलाप से किया नहीं रहै छ दुनू सास पुतोह मेल मिलाप से कतेक रहियै जानबे कर छौ कि हमरा कते कते खाना बनबऽ पड़ैया तो कथी मेल मिलाप से रहियै हियाँ लड़ाई झगड़ा नहीं होइ छै हियाँ खाना बनबेला होइ छै कि हम एते भानसा नहीं बनब उ कहै छै हम नहीं बनब तैला होइ छै। के नहीं बुझै छी अखनी तोरा बहुते राज भोकनाइ बाकी हौ आँय अखनी साउस के लऽ कऽ नहीं चलबे ओकरा पेट में नहीं रहबी पैस कऽ तऽ ठीक बात रहतै हम तोरा धिया पुता हेनाइ बाकिए हौ बुझली रे चिलका जे होतौ तोरा तो धिया पुता के गुमुत करतै साउस रहतौ तब न करतौ आइ अखनी घर में जे है बुढ़वा के कमाई पर छहर महर बुढ़िया कऽ रहल देखै छी लाली लिपस्टिक लगा कऽ जिस जात में रहै है तैं कहै छौ पेट में घुसि कऽ रह आ जे अभी बुढ़वा के कमाई है ताहि पर तू छहर महर कर। आ एखने टूटि जेबही आ अलग जाकर चूल्हा जरेबही तऽ कतौ के रहबे, सपोर्ट परिवार के नहीं भेटतौ। आ अकेले ठीक है तू कहै छ त हम तोहर बात मानै छियो, लेकिन कहियो बुढ़ियो के कि बेटियो सबके कहियो काम कर देबे ला बुढ़ियो कह देते तब हम अकेले हम नहीं कर सकबो। अच्छा हम सब बात कहि देबै, लेकिन दाई एना तू जे है परिवार में झगड़ा झाँटी नहीं कर, मेल मिलाप से रही है, सास के पेट में पैस कर रही है, तब जाकर जे है बेटी ससुरा निक जाकर बसै है। आ तुरंत छीन भीन कऽ लेबही तऽ परिवार तो डेवलप नहीं करतौ, बुझले। जेना दाई जे है झाड़ू के देखली ओहिमे से तिल्ली टूटि जाइ है तऽ लोक ओकरा बाहर फेंक दै है, कोनो काज के नहीं समझै है ओकरा। आ यदि एक ठाम सब तिल्ली रहै है तऽ लोक ओकरा सम्हारि कऽ रखलक आ ओहिसँ जे है काज केलक। ताहि दुआरे दाई तिल्ली तोड़े वाला काज नहीं करतू, एक जगह रह, मेल मिलाप से रहबही ना तब जाकर घर में उन्नति होतो आ घर विकास करतो। ठीक है चल चल, आइ दिन के बाद एहन काज नहीं करी, समझा दो। साउस में है ओहिना बजै है आ मुँह के लागल जे जवाब देबही त जा। सरू कतऽ गेलै नमान? उ घर गेल है माय के समझाबै ले। ओ ए सरू आबि गेलौ आबि गेलौ। रे घर में यहाँ की करै छलियै? अरे समझा देलियै समधिनी के, समझा देलियै ना? हाँ एक नंबर बुझियौ जे अहाँके बेटी दुखी कहियो रहत नहीं। आ ठीक है ठीक है ठीक है दाई अब हम चलै छियौ कोर्ट जाके है। ठीक है गोर लगै छियै बाबू, खुशी रहू खुशी रहू। दाई सुहागवती रह, सुहागवती। गोर लगै छियै मौसा, नीक रह। दाई साउस माय में कोनो अंतर नहीं है, बुझली। बेटी बन कर रहबी ना तब तोर माय के दर्जा देतौ, ताहि दुआरे आपस में झंझमझ नहीं करी है, दुनू आदमी तालमेल से रहिया, मेल मिलाप से नीक जगह रहिया, बुझल। समधिनी हाँ समय अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी कोनो तरहके टूटी भऽ जेतै हमरा बचिया से तऽ ओकरा अहाँ बेटी समझि कऽ माफ कऽ देबै आ मेल मिलाप के साथ अहाँ राखब, बुझली। समझी हम कखनो नहीं समझै छी जे हमर पुतोहु छी, हम बेटी समान मानि रहल छी। वएह दुआरे कहलहुँ हँ कखनो टूटि कऽ नहीं रहू, एक साथ रहब ना तऽ एकर बल जे ज्यादा मजबूत होइए। ठीक है समझी चलै छी, ठीक है जाइ छी दाइ, गोर लगै छियनि, जात फेर अयथिन। ठीक है आबैत जाबैत रहब, चलू चल चल आओ साइकिल पर बैठू। ठीक केना केना कहाँ कहाँ अनलहुँ हँ, बैसू बैसू ना। ठीक अच्छा घुमबै देख ले रे सब्सक्राइबर बाबू रे, झगड़ा झाँटी कोन घर में नहीं होई है, हर घर में होइ छै, लेकिन हर बाप के फर्ज बने है कि यदि बेटी एतऽ जाए तो रिश्ता के जोड़े के कोशिश करी, तोड़े के नहीं। अखन समाज में देखै छियै हर घर में देखै छियै कि लोग सब अलग अलग घर में चूल्हा जला ले रे, एक जगह जे चूल्हा जरै है तेकर आनंद आ अलग अलग जे चूल्हा जरै छै तेकर आनंद फर्क भऽ जाए। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपना तरफ से पूरा कोशिश करियौ कि हमर परिवार मिलकर एक जगह रहे ताकि एक जगह चूल्हा जरे। अरे रे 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 जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।